खेनाइ नहि बनेलियै हन तऽ घरमे किछु तरकारी नहि छै आ कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता नहि छै मनसाके। जतऽ जाइए ततऽ सटि रहैए। अखन तऽ कपड़ा नहि धोलै लऽ, जल्दी से खाना लऽ। अहाँके तऽ आओर कोनो काम करैत रहै छियै ने तऽ भूख लागि जाइए भोरे, बुझलहुँ? ए, तऽ हँ? भूख नहि लगतै हैं? अखन नहि बनेलियै हन कते बजै खेनाइ। छै से देखै छियै कते घड़ीमे? बजै छै तऽ समय? की करियै, हम मशीन तऽ छियै ने जे सभटा काम एके हँ हाथे तऽ कऽ हम लेब। कहाँ कहि रहल छी मशीन नहि छी, एहिके छोड़ू, खाना लाबू पहिले। खाना नहि बनेलियै हँ, घरमे किछु तरकारी नहि छै। ओना कऽ कहलहुँ, रातिमे दियौ भोर लेल किछु तरकारी नहि छै। ए, तरकारी नहि छै तऽ दालि भात तऽ किछु तऽ बनेने हेबै। नहि बनेलियै अखन किछु। तऽ हमरा कहियो ने की पता? लात लगा देलियै। हँ, लाथ लगा उठै देलियै। छी, उठते मात्र मैच एक घंटा बतियाइ छी, फेर झूठ फूस के जे छै झाड़ू लगबै छी एक घंटे। हम नहि बुझै छी हँ तऽ की झूठ फूस कऽ करै हँ? छियै ने तऽ तखन किया नहि कऽ लै छी? कपड़ा सब पहिर लै छियै आ छोड़ि दै छियै, तखन धोइ लेल करू। 20 बेर हँ? कहलहुँ कि पहिले खाना बना देल करू, भूख लागि जाइ छै हैं? आ हम तऽ मशीन तऽ छियै खाना ने। नहि पहिले बनेतै तऽ छोट छोट बात काम से करत। हम फालतू मशीन वाला छियै काम। जे हम पूरा दिन काम करैत रहू आ अहाँ सब घुमि फिर के एबै? नहि तऽ हम बापो अहाँके मशीन तेहने छियै, यऽ, हम मशीन छियै, अहूँ भूख नहि अहाँके लगै छै तेहने हमरा यऽ। हैं? हँ, भूख नहि लगै छै? भूख अपने नहि जकाँ बुझै लागै छी। छै। चलू, एहि सबके छोड़ू। एहि सब केहनो कतौ छोड़ि दियौ, बस धुआ गेलै, भऽ गेल छै। धुआ गेलै? अरे धुआ गेलै धुआ करै गेलै, छी। आब कपड़ा सब फालतू धोइ के धाइ ड्रामा दै छै करैत तऽ रहै की छी करब? खाली। फालतू ड्रामा, फालतू ड्रामा हम बात नहि कहब करै तऽ छी। फेर लागत ठीक छै मिरचाइ ने? फालतू ड्रामा अहाँ सब करै छी, बुझलहुँ? अहाँ सबके आदत खराब भऽ गेल हन। ओना हमर अहाँ आदत सबके खराब? भूख नहि लागैया। ओना अहाँ सबके 2 बजे 2:30 बजे खाइ लेलक आ जहिया कोनो काम करैत रहब ने तहिया अहाँ सबके भोरे पेटमे बज्जर गिर पड़ैया, बुझलहुँ? ए, नीक नीक बात बाजू, बुझलियै नीक ने? नीक बात बज्जर कथी कथी खसि गेलै? कथी के नीक नीक बात बाजब? हम जे कहब अहाँके नीक देह पर नीक बज्जर बात खसि हमरा जाइए, कथी तखन रहतै कथी तखन करबै? ने। हँ, हमरा देह पर तऽ बज्जर गिर पड़ल छै, ताहि दुआरे भोरे उठि कऽ मिर्गी आबि गेल छै, ताहि दुआरे हम भोरे उठि कऽ अहाँके सब नहि करै भूख छी। लागैया, बुझलियै? अहाँके खा कऽ नहि- दनदनाइ छी अहाँ। नहि। भरि पेट खा लैत हैब। हँ। हैं? नन्दनाइ छी हम खा पी कऽ। 20 बेर के कहले छी, छोड़ू ने ई सबके। एहनो कऽ तऽ छोड़ि दिअ, जामे तक हमर काम नहि हैत तामे तक हम नहि खायब। हर मौगी छै, हर मौगी छै। तरकारी आनि कऽ दियौ घरमे, ठीक छै ने? भात दालि, भात दालि हम नहि खायब। तरकारी लाबऽ ठीक मे छै? आधा एक घंटा लागि जेतै। हँ तऽ तऽ दालि भात काफी सन्ना बना लिअ। हँ तऽ काफी हम सन्ना नहि, काल्हि खुना सन्ने खेने छलहुँ। हँ तऽ फेर की भऽ अखनो गेल? सन्ने। की भऽ हँ? गेल तऽ हैं? हमरा नहि बस के बात ये रोज सन्ना सन्ना खायके। सन्ना सन्ना फालतू के बात। जतेक घरमे जतेक दुःख काटै छी ने ततेक अहाँ सबके मोन कथी दुःख बढ़ल काटै जाइ छी? छै। कथी ठीक दुःख छै काटै ने? छी हैं? मलाई खाइ छी अहाँ? मलाई खाइ छी। हँ, अहाँ सँ नीक खाइ छलहुँ, बुझलहुँ? अहाँ घरमे जहिया सँ ने जकरा जते भेटै छै तते जे छै कानैत रहैया, कानैत रहै छै हमेशा। अहाँ कहियौ ने जे हम एलहुँ, अहाँके सिंग पड़ि गेल हँ, लड़ाइ करैके मोन होइए, बुझलहुँ? हम नहि बाजऽ चाहै छी किछो, खाना बनाबू जल्दी। नहि बनायब अखन खाना, बुझलहुँ? जा तक नहि ओ हमरा तऽ आनि बात कऽ कऽ देबै। देब, ओ तऽ हँ बात तऽ कऽ ओ तऽ बात कऽ दियौ, किछु भी कऽ दियौ, ठीक छै ने? नहि बनायब। नीक लगैया कहि अयो रहल अहाँके छी। नीक लागैया? हँ, अहाँके नीक लागैया से कथी कहू कथी? ने। हँ, हँ, अहाँ जे मरन पूरा हँ, दिन ने घुमैत मरन रहै छी, हँ। कथीक साथ हँ, मारब? काट बात देब, हँ। कथीक साथ मारि बात देब? पूरा दिन हम घुमैत रहै छी मोन आ लगै। खाइत काल अहाँके घर याद आबि जाइए, नहि बाजै छी ताहि दुआरे? हँ। गई तऽ अपना घरमे नहि खेबै तऽ तोरा नैहर मे जाके खेबै, दोसर के घर। हमर नैहर मे आगि लऽ कऽ ढारि देतौ मनसा। थुकबो नहि करबो तोरा नैहर। हँ तऽ आगि लऽ कऽ बुझलियै? ढारि देतौ, मतलब टांग के तोड़ि देतौ। तऽ तू हमरा खाना नहि नैहर बनेबा? जेबही थुकै लेल? खाना नहि बनेबही ने? नहि बनेब। तऽ ठीक छै, खाना बनबे तोरा सबके नौकर नहि। खाना बनबे नहि नहि करब। बनऽ दही। हँ? नहि बनऽ भूखे दही। मरि एते जेबै। बुढ़वा तऽ कहबै जे बेटा एना एना कऽ भूखे के मरि जेबै। हँ, कोनो बात बुझले? नहि, मरि जायब। आ किया मरि जायब? नैहर से एतेक चूड़ा पठा देने रहियै, चूड़ा चीनी फेंक लिए। हँ, तोरे ले पठा देने हँ छौ। तोरा रोप पठा करबै देने छौ। कछबी तोरा करबै। ले तोरा कछबी कऽ दियौ, तोरा ए, मच्छर गिरा पिलुआ देतौ। फड़ि जेतौ, पिलुआ पिलुआ फड़ि फड़ि जेतौ। जेतै। हमरा तोरा नहि देबा देखियै तऽ पिलुआ कोन फड़ि जेतौ। हँ तऽ तोरा एको देखियै मोन कोन भेलौ गति हेतौ। जे चूड़े चूड़े किया चपट देबौ? फाटि लिअ। किया देबौ हैं? से कह ने, किया दुनिये तऽ देबौ? राखै हँ? छी गे, घर वाला हँ। छियौ, आन नहि छी। हँ तऽ घर वाला बुझले? टाइप के रहै छै तखन, जखन घर वाला आबि कऽ दै छै तखन। हँ तऽ ठीक छै मौगी। घरे वाला ने। लोक सब सब अपन गुस्सा तुस्सा हर घड़ी हमरा संग खाली लड़ाई झगड़ा, लड़ाई झगड़ा करैत करैत। अहाँ कैला भनभनाइ छी तऽ हमर भनभनी बेमारी भेल है। भनभनायब नहि? हँ, भनभनी हमरा ढुका देलक जहिया से घरमे एलहुँ तहिया से हमरा। ये छोड़ा गेलै कतऽ? भोरे कहने रहै छौड़ा पूरा। कतऽ जेतन? घरमे छन छौड़ा। खेनाइ नहि बनलै हँ, काम करै छलियै, रातिमे तरकारी नहि किछु छलै घरमे। खेनाइ किया? तरकारी नहि छलै, वएह आशा बाटी ताकि कहलियै पहिले कपड़ा धो लै चल, तखन बनेबै। ये तऽ जएह ताबे घरमे छलै बना दितियै। आब देखियौ देखियौ, 10 11 बजे। हँ तऽ 10 11 बाजै छै तऽ केओ मरि नहि जेतै, कहियो कालमे जाइ छै बनेबै। आ ई धो धोनाइए जरूरी छै ने अभी? तऽ की पूरा करितियै? कपड़ा छलै बोरल तऽ नहि धोतियै? बताउ बताउ। हँ तऽ इएह मुँह कहियौ ने कि हमरा कपड़ा धोएके मन छै। हँ। तऽ अखन हम नहि खाय लए बनेलियै तऽ हँ एगो तऽ नहि बहाना। नहि बनेलियै, नहि बनेबो नहि करबो। ई कर दियौ, हँ तऽ नहि जे बनेबै ने हँ। तऽ चलि जाउ नैहर। हँ तऽ नहि बनेबै। चलि जाउ ने। हँ तऽ हमरा नहि, तऽ हम की नहि हमरा कहलियै बुझलियै खाना ने? जे से दऽ दे, बादमे धोबैत। हँ, जहिया से दोस्ती केलको ने चुगली से हेम छेम। ओकर लक्षण सीखे। हाँ, तऽ ओ तऽ बात जे कऽ देबै। करे हम से सीखब बात नहि, अहाँ सब कतऽ से लक्षण बताउ, सिखाबै बताउ। छियै ककर वाला? बताओ बताओ। हाँ? चूड़ा लाल छै नैहर से। हाँ। कहलियै जे चूड़े दऽ देतौ तऽ पता नहि कतऽ रखने छै। हाँ, कोन नहि पेट नहि मे राखि देबो। देने छै। नहि चूड़े देबो फेंक एक लेता। चुटकी नहि, माँ स्वार्थी नहि हो। देबो, मरि जाइ जे मत एक चुटकी नहि ठीक देबो। छै मौगी, ठीक छै। हाँ, ठीक छै। राख अपने हाँ? पिलुआ फड़तै लेकिन। एको बेर बेटा नहि तऽ हमरा सब पारा नींद छै। कमाइ खटाइ लेल, हाँ? ये खाली तऽ उएह पिए के सोच। अरे यार गुस्सा जे खेत में पड़ल है ओ जे कहिया पुतहु कभी कहै छै से भाषण दै छै। देखा नहि खाइ ले दऽ देलकै तऽ बात नहि, हाँ? स्वाभाविक जवान जहाँ भूख लागि जाइ छै। कमाइ के नहि छै, खटाइ के नहि छै। तऽ कमेबे कते करतै? एना खटाइ छै। घरे में थेथरलोजी करबै। कहिया कमेतै? जहिया मरि जेतै तहिया, हाँ? हमहूँ कमा के तऽ तहन ठीक। बड़ा खाइ खाइ लिअ हुनका सबके।